छोटकी। हाँ, बोल। कनि गरम पानि कऽ देबै, इएह सब कुर्रा करबै। अच्छा, ठीक छै बाबू, कऽ देबन गरम पानि। आबि गेलै बौआ, चुनावल बौआ? हाँ बाबू, एलियै। गेल छलही भौजी लग? गेल छलियै बड़की भौजी लग, लेकिन बड़की भौजी तऽ पैसाके घमंडमे ततेक ने चूर भऽ गेलै, ततेक ने चूर भऽ गेलै, इंसानके तऽ पहचानबे नहि करै छै। ओ ककरो ने पहचानतै, तते घमंडी भऽ गेलै से। तोरा बारेमे सबटा बात कहलियै कि बाबूके तबियत खराब छै, दबाइ दिरो केना एतै? तऽ एकदम तेना ने हमरा साथ बात केलक, तेना ने बात केलक। तोरा झटकारि देलकौ? फटकारि के हमरा बैला देलक, बेला देलक। है, हम तऽ पहिले कहै छलहुँ कि अहाँके भौजीके मनमे छओ पाँच छै। अहाँके भौजीके एतेक प्रेम रहिते, भाव रखते ना, तऽ मिलजुल के रखते रह, छोड़ के नहीं चल जात रह, अलग नहीं खो जात रह, बुझलियै कि ना? की करबै आब? ओकरा मनमे ओ छल कपट रहतै तऽ हमरो मनमे रहै। हम ई नहि चाहै छी। हमर तऽ एगो फर्ज बनै छलै कि बड़की भौजी आय, एक बेर जाके कहि दियै से बाबूके एहि तरहके बात है। रहै दियौ, भौजाइके जे मनमे है से रहै दियौ। अरे, कतबो कुछ रहतै ना तऽ हम बाबूके छोड़ि नहि सकै छी। चुना लाल बुआ छियौ। भौजी, ई तऽ कनी देर पहिले तऽ हमरा झझकारि के बेला देने रहै, अखन चुनालाल बौआ करे लए आयल। भौजी। हाँ, बौआ। रुकू, कुर्सी दै छी, कुर्सी। हे, देखिए देखिए, कुर्सी के की जरूरी छै? आँय, हम कोनो मेहमान छियै? नहि, बैसू बैसू। की बात? बैसू बैसू। बात कोनो नहि छै। सोचलियै कि तखन कनि मन पितायल छलै, ताहि दुआरे कनि जोरसँ बाजि देलियै। यौ, केतनो लड़ाइ झगड़ा हेतै तऽ हम अहाँ अलग भऽ सकै छियै? एक खूनके छियै, मरि कऽ कटि कऽ हरदम एके रहबै। कहलियै जाइ छियै, बौआके मनमे दिक्कत भऽ गेल हेतै। बाबू कहाँ छै? देखै नहि छियै? ओह बाबू, गोर लागै बात छी। मरै छलू सब के एबे नहि करै छलू देखै लए, अखन आबै छी देखै लए। देखथिन, एना किया गोसाइ छथिन बाबूजी? आ ई कोनो पानिमे भीजै छथिन? इहो तऽ अपने अंगना घर छियै ने। बुझलियै से अग्नेमे छियै। अहाँके फर्ज होइ छलै ने, बड़की छियै तऽ देखनाइ। छोटकी हमरा कते सेवा करै छै। देखथिन, हम कनि छलियै काम उदौमे ओझरायल, ताहि दुआरे नहि एलियै। बाबूजी एते नहि गोसाथिन। अखन फेर तऽ हिनकरे देखै लए ने हम एलियै। देखै लए की? सब चीज मरि जेबै तब एबै देखै लए एलियै? कोई बात आँय? नहीं। अच्छा, चलथिन चलथिन। हम कतऽ छोड़ा ने जायब? बाबू, कथी लए तू? चलथिन ने। हम कहना अहाँ ने, हम नहि जायब, हम आब छोटकिएमे हम रहबै। भौजी, छोड़ू, बाबूके ओते नहि भुकैयौ। आउ, बैसू बैसू। मन खराब है, कथी लए बजाबै छी ओते? यौ, हम कथी ले बजेबै? हम तऽ सोचलियै कि जे जाइ छियै, अहाँ सबके कुछ मदद करि देबै। बाबूजीके दबाइके लेल कहलियै कुछ पैसा दऽ दै छी। भैयाके फोन केली तऽ भैया कहलखिन जे जाहि भी चीजके जरूरी पड़तै हमरा भाइके, हमरा बाबूके अहाँ देखभाल करबै। ओहि दुआरे हम एलहुँ जे कुछ पैसा बाबूजीके दबाइ लए भी दऽ दै छी आओर अहाँ सब जे झोपड़पट्टीमे रहि रहल छी से बढ़िआँसँ घर बना लिअ। अरे तोरी बहिनी, कहिया से एते माथा भऽ गेलै से नहि कहि। बाबूजी। हँ। सुनै छथिन, हम बोलै छनि से गौर से सुनथिन। बड़की दीदी के जे कोनो चाल छनि, ताहि दुआरे एलखिन हन हियाँ पर, बुझलखिन कि ना? सोच विचार के काम ओ करथिन। कोनो चाल छै? हाँ। बहुत बहुत धन्यवाद भौजी, जे अहाँके एहन विचार यऽ। अरे, हम तऽ सोचै छलहुँ कि हमर भौजी गलत यऽ, लेकिन अहाँ बहुत बढ़िआँ स्वभावके छी। देखियौ, केना नहि सोचबै? अहाँ कोनो आन छियै? आँय, अहाँ एहि झोपड़पट्टीमे रहै छी, हमरा नहि नीक लागैए आओर हम नहि चाहै छी कि जे कोइ हमरा दरवाजापर आबय तऽ हमरा ई कहै कि जे अहाँ महलमे रहै छी आओर अहाँके दियोर झोपड़पट्टीमे रहैए। हमरा हानि होइत रहैए, बुझलहुँ? ताहि दुआरे कुछ हम फिलहाल पैसा दै छी, जाहिसँ बाबूजीके इलाज करा देबै, ठीक ने? आओर हम 3-4 लाखके चेक काटि देब, जाहिसँ अहाँ बढ़िआँ घर बना लेब, कुछ ईंटा गिरा लेब, ठीक ने? हे भगवान, हे भगवान, कतऽ से हमरा भौजाई के एते दिमाग देला गे मगी गे? कथी? तू हमरा भौजाई के बारे में बड कहै छली, एहन है, एहन है, ओहन भौजाई। ए, से तऽ देखबै ने केहन करत भौजाई। देखी देखी, तोरा सामने में पैसा गैन रहल है आ कल के बाबू के इलाज करा लेब आ चेक देब तऽ तैसे घर बना लेब। एखन बड़ खुश कते भेल सोचे छी, बड़ खुश भेल छी, जाउ ने। रे छोड़ा। कनि सोचि के करिहे काम खेलक खेलाड़ी छै। बाबू एहन केहन बात तू हाँ। बाजि रहल छ, एहन कोनो बात नहि हेतै, कोनो बात नहि हेतै। चुनालाल बौआ। आ हाँ भौजी। देखियौ, हमर बात अभी खत्म नहि भेलै, अहाँ एने ओने करऽ लागै छी। आँय? की बात कहू ने, की बात? हम ई कहली अहाँके हाँ जे हम ई पैसा और 5 लाख के चेक तब देब अहाँके जब हमर कुछ शर्त अहाँ मानि लेबै तब। शर्त? हाँ शर्त। ठीक शर्त मानि लेबै। बाबूजी सोचै छियै ने की बात। भौजी कोन शर्त कहू ने, कोन शर्त? देखू बौआ, हमर शर्त ई यऽ, हम चाहै छी हमरा घरके आगेमे ई घरारी यऽ, ई हमरा दऽ दिअ, एहिमे हम बगीचा लगा लेब और बगीचा लगा लेब, देखोमे सुन्दर लागत। तऽ भौजी ई घेरारी अहाँके जे दऽ देब हम, तऽ हमसब फेर कतऽ रहबै? अहाँ सब एहिके डबल अहाँके देब ने चौरीमे। अहाँ कोन बँटवारा के नहार छी? हम दुनू बेटाके दऽ देलियै बाँटि के आधा आधी कऽ के। अहाँ कहै छियै ई हम लऽ लै छी आ चौरीमे अपना दऽ दियै। अहाँके कोन एकदम बात? सही बात कहैया कन हमर बाबू, सही बात कहैया। आँय? आँय? कथी सही बात अहाँ की कहैया? बुझै छियै, की बुझै छियै? बाप के जे ई अथी छै ताहि पर पट्टी के अहाँके नाम कऽ दू आ हम चोरी में जाउ। आँय? सुनू, चौरियो वाला जमीन बापे के नाम से छै, है ना? वो हमरा नाम से नहीं अरे छै। दुनिया रहे बाबू के नाम से, लेकिन डीह जबार जतऽ यार गाँव के बीच में छी, 10 गोरा के मुँह कान देखै छी आ हम अकेला में जाउ शांति में। आँय? सुनि लिअ, सुनि लिअ चुनालाल बौआ, देखियौ एक मौका हम अहाँके दऽ रहल छी, एहिसँ डबल अहाँके जमीन भी मिलत और प्लस में बाबू के इलाज के जते खर्चा हेतै ओहिमे हम मदद करब। अहाँ घरवाली के कोई चीज के श्रृंगार पेटार के कमी हेतै ओहिमे हम मदद करब, प्लस अहाँके घर बान्है लए रुपैआ देब। आब की चाही यौ? हमरा नहि चाही भौजी एहन मदद। अहाँ एहन बुझू एहन मदद हमरा नहि चाही। अहाँके हम राम सलाम करै छी, अहाँ हमरा अंगना से निकलि जाउ। हाँ हाँ, हम तऽ निकलि जेबे करब अहाँके अंगना से, है ना? लेकिन खबरदार आइ के बाद कोनो मदद मांगे ला अगर हमरा लग एली तऽ आ कान खोल कन बाबूजी सुनि लथिन, इहो जे मरथिन तऽ एगो रुपैआ नहि देबनि क्रियाक्रम में आ नहि हम अपना घर वाला के आगि दिअ देबनि हिनकरा। अहाँके घर वाला नहि रहतै तऽ हमर नहि हेतै करम, हर काम हेतै, समाज बहुत लंबा छै। हाँ हाँ, आँय? कोन कम नहि छै। समाज लऽ कऽ जा रहल छियनि हम। जाउ, निकलू। भागला कि नहि भागला अंगना से? गिरगिट्टी जकाँ रंग बदल के जे आयल छलै। सुनलियै, सुनलियै, अखने कहै छलै हमर भौजा बड़ मानै छै, बड़ मानै छै। देखलियै आब हम की कहलहुँ, चाल चाल करऽ लए आयल छै अंगनामे। हम की जाने गेलियै कि एते बड़का चाल चलत हमरा साथे, हम की जाने गेलियै? सुआइत के ये मोगिया हमरा भगा देलक दबारि के, आ अखन केना गिरगिट्टी जकाँ रंग बदल के आयल। तब ओ हम लोभ तऽ से घरे नहि छै, केलियै बात। लोभ से लिख दियौ ने आब। एकरा हम लिख के दै छी। जाइ छी एकरा की छै बाजि हम के एकरा बिलटि हम जइयै, एकरा सबटा दऽ दियै जड़ जमीन, हम बिलटि जइयै।